सरकार आइयो आए हाल हाल भक्ति प्रसंग की ओर चल जाए। ज्योति का बाबा पोपी नगारा में गाँव समाज में भूल भूल भगती गावे गावे। गांव समाज में बोल बोल के घर आंगन के देखे, टोला मोहल्ला समाज के लोग के देखे, घुमाल फिराल जोगिया बाबा घर गिरही भवान अपान झूम जुमा। यही श्रोता बंधु आगरा आया कि हमर जितेंद्र बाबू जितेंद्र पंचियार अपन मंडली के साथ आबे के प्रयास करबै। कुछ पल एहि ज्योति बाबा के मिलन तब तक करा दै छियै, ओहि के बाद अहाँ सब समस्त मंडली के साथ आबे के प्रयास करबै भगवान के दरबार में। श्रोता भगवान भगवान ज्योति का बाबा माय के आवाज लगबै छै। घुरल घुरल अपन घर चलि गेलै आ माय के आवाज लगबै छै, माता राम माता जी। हे माता राम भिक्षाम देहि माता। और आइए ये हमारे विकास टेलीकॉम जिनके पूजनीय माता जी की ओर से भगवान के दरबार में 50 रुपया के आशीर्वाद है, दान है। आइए इसी माता जी की चरण रूपी गंगा में मैं अपनी समस्त मंडली की ओर से कोटि कोटि नमन करता हूँ, साधुवाद। और माँ के चरण में माँ के लिए प्यारा से भजन ये कहल गई है। श्रोता भगवान अरे दूधा पिया के पोसली हो, हो, दूधा पिया के पोसली अरे देहु सुकुमार माई जैसन हो के करी दुनिया में प्यार माई माई जैसन हो के कर दुनिया में प्यार। माई जैसन हो के करी दुनिया में प्यार। माई जैसन हो के कर दुनिया में प्यार। दूधा पिया के पोसली हो, दूधा पिया के पोसली देहो सुकुमार माई जैसन हो के करी दुनिया में प्यार। माई जैसन हो के कर दुनिया में प्यार। माई के अक्षरवा में ममता की छाँव हो, देवता भी पूजले बारे माई के पाँव हो। माई के अक्षरवा माई के अक्षरमा में ममता की छाँव हो, देवता भी पूजले मारे माई के पाँव हो। माई के अक्षरमा में ममता की छाँव हो, देवता भी पूजले मारे माई के पाँव हो। बिना माई पूजले कहाँ हो, बिना माई पूजले कहवा देहु कलिया। माई जैसन हो के करी दुनिया में प्यार। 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 दान के ओर में हमारे बड़े भैया लाल किश्वर भाई, ये हमारे आदर्श ग्राम मालपा निवासी हमारे बड़े भाई लाल किश्वर भैया की ओर से, जिनकी सुपुत्री की ओर से वैष्णवी कुमारी, जिनकी ओर से भगवान के दरबार में आई उदार हृदय के साथ 100 रुपया के प्यारा सा आशीर्वाद मिला है। शांत शिरोमणि श्रोता बंधु, माँ भगवती से कामना करे छो, हे मैया, हे जगत की जननी माता, इनकर समस्त परिवार के कल्याण करते रहिया। माँ सरस्वती ज्ञान के दीप जला दी हो, बाबा भोले भंडारी भंडार के भरे रखी हो। और वैष्णवी कुमारी के लिए कहे के लिए चाहे छो, हे जीवा रहिया, हे जीवा रहिया, हे दुलरी हे, हे जीवा रहिया। की है कहलखिन है के हे जीवा रहिया, माता पिता के सेवा करत रहिया, माता पिता के सेवा करत रहिया, माता पिता के सेवा करत रहिया, पिता के सेवा करत रहिया। जीवत रहिया, जीवत रहिया, जीवत रहिया, हे जीवत रहिया हो, जीवत रहिया, हे जीवत रहिया, हे जीवत रहिया हो, जीवत रहिया, जीवत रहिया हो, जीवत रहिया, हे जीवत रहिया हो, जीवत रहिया। हे वैष्णवी कुमारी दुलरी, हे जीवत रहिया, हे जीवत रहिया, ठाकुर बाबा के पूजा करत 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 रहिया, करत रहिया हो, करत रहिया हो, करत रहिया हो, करत रहिया हो, करत रहिया, रहिया। ऑल प्रेम से दान देने वाले भगवान की, उनके समस्त परिवार की, उनकी माता पिता की। श्रोता बंधु, अब कुछ पल ज्योति के बाबा के थोड़ा सा प्रसन्न है, ओकरा पूरा कर दे छियै, ओहि के बाद लाल केश्वर भाई से 2-3 गो भजन सुनबै। श्रोता भगवान भगवान ज्योति का बाबा बाबा माय के आवाज लगबै छै मैयो हे। भिक्षाम देहि माता। माँ जब जोगिया की आवाज के सुनै छै घर से बाहर होइ छै, डेढ़िया पर आबे खार भए के आ जोगिया के टुक टुक के ताक जा। My मने मन सोचै विचार हे परमात्मा ठाकुर जी रे, आय यदि हमरो बेटा रहती ते ऐ जोगिया के संग हमरो बेटा रहती। टुक टुक my जे ओहि जोगिया के ताके रहे ते ज्योति के बाबा के शक भए गेलै, कहे my हमरा चिन्ह त नहीं लेलकै। ज्योति के बाबा my के कहे छै, ए माता राम, माता जी की देखे छियै माता राम, भिक्षा दियौ ने, हम तो रमता जो की बहता पानी माता, भिक्षा देही माता। My जोगिया के जर जवाब करै छै बाबू रे बाबू रे। हे कौन कर्म तू कर ले, कौन चुक में तू चुक ले जी युवा जवानी अवस्था में तू जोगिया बन गेले, जोगी रूप धारण कर ले बाबू रे। की तोरा मैयो या दुख या भागा रे, कि my तोरा दुख दिलका, कि बाबू तोरा गरियलका, कि बहिन ओल्हान दलकौ अभागा, कि गांव समाज के लोग तोरा कुछ कहलका रे। हम यही लिए तोरा से पूछे छियै, आय हमरो बेटा ज्योतिक रहत ये तो तोरे सन के हमरो बेटा रहैया अभागा। कौन ऐसन कारण छै किया तू ए युवा जवानी अवस्था में तू जोगिया के रूप धारण कर लेले? ज्योति के बाबा कल के माँ रे, हम तो तोहर बेटा नहीं न छिया। नहीं नहीं, हमर बेटा नहीं छ, हमर बेटा तो बन कंजली गेल छै। शांत शिरोमणि श्रोता भगवान भगवान my कहिए के हे कौन रे करमुआ के चुकली, हे कौन रे करमुआ के चुकली, भैली जोगिया रे फकीर, कौन रे करमुआ के चुकली, भैली जोगिया रे फकीर, कौन रे करमुआ के चुकले, ए भैली जोगिया हो फकीर, कौन रे करमुआ के चुकले। ज्योति बाबा कहिया माँ, ए माता राम, रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है। आदमी खिलौना है, आदमी आदमी एक खिलौना है। आदमी एक खिलौना है। ओ छोटा सा एक घर मिला, घर में मिला है प्यार, हमको मिला सौगात में खुशियों का संसार। ओ छोटा सा एक घर मिला, घर में मिला है प्यार, मुझको मिला सौगात में खुशियों की संसार। ओ छोटा सा एक घर मिला, घर में मिला है प्यार, हमको मिला सौगात में खुशियों का संसार। ओ छोटा सा एक घर मिला, घर में मिला है प्यार, मुझको मिला सौगात में खुशियों की संसार। मेरा मन न मलाई सलोना है। मेरा मन न मलाई सलोना है। आदमी एक खिलौना है। आदमी खिलौना है। हे माता राम, परमात्मा जे चाहे छे वह हो छे माता। अहाँ पूछे छियै ने माँ कि my मारलकै कि बाबू गरियलकै, तो सुनियो, ना मोर माई घर से निकाल ले, ना बाबू गरिया बोले हे माई, ना बाबू गरिया बोले। ओ ना मोरी माई घर से निकल ले, ना बाबू गरिया बोले हे माई, ना बाबू गरिया बोले। ओ ना मोरा माई घर से निकाल ले, ना बाबू गरिया बोले हे माई, ना बाबू गरिया बोले। ओ ना मोरी माई घर से निकल ले, ना बाबू गरिया बोले हे माई, ना बाबू गरिया बोले। ना केहू मारलक तनमा में हनमा, ना केहू मारलक तनमा में हनमा, अरे ऐसन फूटल तकदीर, कौन रे करमवा के चुकली, कौन रे करमवा के चुकली, कैली जोगिया रे फकीर। ओ कौन रे करम आके चुकले। और कहिया सुख के साथी सबके होला, दुखबा में केहू न कोई हे माई, दुखबा में केहू न कोई। ओ सुख के साथी सबके होला, दुख में केकरो न कोई हे माई, दुख में केकरो न कोई। सुख के साथी अरे बापा महतारी, दुखबा में केहू न कोई हे माई, दुखबा में केहू न कोई। ओ सुख के साथी बाप माता रे, दुख में केहू न होई हे माई, दुख में केहू न होई। और एक कवि कहलखिन है, अरे सुखवा मिली जुली सब सब केहू बाटे। सुख बा मिली जुली सब कोई बाटे। दुख बाले लान को कौन रे करमुआ के चुकली, कौन रे करमुआ के चुकली। कौन रे करमुआ के चुकली, भली जोगिया हो पति। कौन रे करमुआ के चुकली, हो भली जोगिया रे फकी, कौन रे करमुआ के चुकली। भले जोगिया हो पति। कौन रे करमुआ के चुकली, भली जोगिया हो पति। कौन रे करमुआ के चुकली। हे माता राम, आब त हमरा भिक्षा देन दियो माँ, हम कतऽ अहाँ के द्वार पर रुकब। My सोचे विचारे कि ये ना आए खुना ई जोगिया के हमें अपना पुतहुआ रानी के हाथ से भिक्षा दिला देबै। My जे छै श्रोता बाबू यो, सरकार my जे छै ओही समय में तू घरा लमतिया मैयो हे।